इम्हर कोनो काज नहि, मट्टी तट्टी किछु नहि भेलै। ई गली छै, 10 घर ओम्हर छथिन, से माटि तक नहि पड़लै। आबि कऽ गेलैए, ई दऽ कऽ जाइए अबैए। ओ प्रतिनिधि जे छथिन मुखियाके, मुखिया तऽ आयल छलथि हँ 5 बरस पर परसू, जे हमरा सबके मट्टी दिअ मट्टी। ओहि बेर कफन पर जीतलथि, एहि बेर मट्टी पर। नल जल वाला पाइप सब आयल छै कि नहि अहाँ सबके वार्ड में? वाला पाइप टा खाली सोह लए आयल छै। कतेक दिन पहिले लगलै? आ 1 साल भऽ गेलै लगला। आ जाहि दिनमे लगलै ताहि दिनमे 2-4 दिन पानि चलबो केलै, आ तकरा बाद जे ओ दस्तखत करा कऽ जे ओ लेलथि, ओ अपन सीट जे लेलथि, तकर बाद ओ पानिओ चलि गेला, कहियो नहि एलै, कहियो नहि आयल, नहि कहियो नहि। लेट्रिनके कए बेर फोटो घीच घीच लए गेलै, तऽ खेत बेच कऽ घर अथी बनेलहुँ, लेट्रिन बनेलहुँ, जे लेट्रिन बनाउ तऽ पाइ देब। आ लेट्रिनके 10 बेर फोटो घीच कऽ लए गेलथि। अपना सबके बिना लेट्रिनोके से पाइ भेट गेलनि, लेकिन जकरा सबक लए गेलथि फोटो घीच कऽ, नहि भेटलै फोटो, नहि भेटल। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। और एहि कार्यक्रम के लऽ कऽ हमसब एखन पहुँच गेल छी मधुबनी जिला के मधेपुर प्रखंड के महिसाम पंचायत। महिसाम पंचायत के महिसाम गाम छियै और वार्ड नंबर 6 छियै। एतुका के स्थानीय लोक सब हमरा सब संगे छथि, हुनका सबसँ बात करब और जानऽ के कोशिश करब जे पछिला 5 साल में गुलशन आरा कतेक काज हिनका सब लए केलखिन हँ और कोन कोन योजना के लाभ हिनका सब तक पहुँचेलखिन हँ। एहि कार्यक्रम के अपने सब बहुत अथाह प्रेम और अथाह स्नेह दऽ रहल छी और लगातार हमरा सबके फोन कॉल्स और मैसेजेस आबि रहल अछि जे हमर पंचायत आउ, हमर गाँव आउ। बहुत ठाम हमसब नहि पहुँच पाबि रहल छी, पर कोशिश करब जे चुनाव बादो हमसब एहि गाँवके जे जा जाकऽ जे हुनकर सबके दिक्कत देखनाइ छै तकरा जारी राखी आओर कोनो ने कोनो बहाने अहाँ सब तक जरूर पहुँचैत रही। ताहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूबपर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, आओर जे लोकनि फेसबुकपर देख रहल छी, फेसबुक पेजके लाइक आओर शेयर जरूर करी। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी आओर जानै छियनि जे गुलशन आरा 5 सालमे की की काज केलखिन हँ एहि वार्ड लए। की नाम छै दाइ अहाँके? हमर माया देवी। की सब काज भेलै पछिला 5 सालमे? कोनो काज नहि। कोनो काज नहि केलखिन हँ? ना। अहाँके की नाम छै? लाल दे। की मुखिया जी पछिला 5 सालमे एकोटा काज नहि केलथि हँ? नहि, कफन टा बैंक गेलथि, किछु नहि केलथि हमरा सबके। तऽ किया, मतलब अहाँ सबके वार्डमे एकोटा काज, मने रोड तोड नहि बनलै या? नहि, हमरा गलीमे एतेक पानि छै, माटि खसै, माटिओ नहि खसेलथि, इनार पानि अपनेसँ भरेलहुँ हम माटि। अच्छा, तऽ अहाँ सब जाकऽ कहै छियनि मुखिया जी के? पानि कहियो सरौनी देखने, सरौनी देखऽ एलहुँ, कहियो देखनो नहि रही, एते विपत्ति पड़ल तैयो सरौनी गेलहुँ, नहि कए देलथि। कोनो मदद नहि? नहि, कोनो मदद नहि भेलथि। तऽ अहाँ सबके कोनो योजनामे लाभ भेटल छै पछिला 5 सालमे? हँ, एकटा लैट्रिनके भेटल यऽ जे। हँ, तऽ ओहि लैट्रिन वलामे कतेक पाइ भेटल छलै? 12,000। पूरा 12,000 भेटल छलै? हँ। तऽ ओ मुखिया जी के तरफसँ भेटल रहै कि वार्ड के तरफ? वार्ड सदस्य देने रहै। मतलब खाली लैट्रिन टा भेटल छै? लैट्रिन टा भेटल। और एना सामूहिक रूपे अहाँ सबके टोल में कोनो काज नहि, वार्ड में कोनो काज नहि भेलै? कोनो नहि। अहाँके की नाम छै? सुमित्रा। की सब काज भेलै पछिला 5 साल? कुछो नहि, खाली वार्ड से घर देलकै एगो कोठा के, आ आधा पाइ ओ लेलकै, आधा पाइ हमरा बेटाके देलकै। घर ओहिना ढलाइ पड़ल छै। के आधा पाइ लेलखिन और के अहाँके आधा पाइ? वार्ड सदस्य लेलखिन। की नाम छनि वार्ड सदस्य के? चलितर मुखिया। तऽ मने आधा पाइ की घूस में लऽ लेलखिन? हँ। और आधा पाइ अहाँके भेटल। कतेक भेटल छलै? से हम नहि बुझल छै। से नहि बुझल अइ। आधा पाइ घूस में लगलै से बुझल अइ। हँ। और राशन नहि पड़ल छै, राशन ताशन में कुछ नहि। राशन कार्ड सब नहि छै? हँ, से छै, आधार कार्ड छै, राशन कार्ड छै। तऽ भेटै छै कोटा में राशन? हँ, कोठा में भेटै छै। भेटै छै। हँ, भेटै। बाकी मुखिया जी और की काज केलथि अहाँ सबके वार्ड में? कोन कोन काज? कुछो नहि, किछु नहि। कोनो काज नहि, एकोटा काज नहि? नहि, किछु नहि। अहाँके की नाम छै? सुगंधा देवी। अहाँके कोन कोन योजना में लाभ भेटल है? किछो नहि। किछो नहि? नहि, एकटा पेखानो तेखानो किछो नहि। किछु नहि। घर ला पाइ भेटल छै? नहि, नहि भेटल छै। जाकऽ कहै छियनि मुखिया जी के? कहै छथिन जे नाम आयत तहन हैत, नाम नहि आयल यऽ। हँ, नाम आयत तहन। मुखिया जी एलथि कि नहि अहाँ सबके टोल पर या वार्ड में देखऽ लए जे कोनो दिक्कत छै कि नहि ककरो? कहियो कहियो नहि। कहियो नहि? नहि। एखन वोट काल में? वोट काल में एलथि वोट मंगै लए। एखन आबै? एखन 4 बेर के सलामी करै लए। एक बेर, एक बेर ओहि बेर एलै तऽ कफन मंगलकै, एबरी मंगै लए फेर एलै जे हमरा दिअ, हम फेर अहाँके घर बना देब, दुआरि बना देब, सब चीज ओहिना के ओहिना। किए गो पाइ देत, एगो कौड़ी देत, किछो नहि, आ किछु नहि। पछिला 5 साल में एको दिन नहि? किछु नहि। एखन वोट काल में आबै? हँ, एखन आबैया। किछु कहै छलियै दाइ? अच्छा, हमरा सबके एतेक विपत्ति पड़ि गेल हँ, कोनो मुखिया हमरा सबके किछु नहि केलथि। हमरा सन विपैत गाँवमे ककरो नहि हमरा कोनो मुखिया किछु नहि केलथि। गामक रहै छै। कोनो मदद नहि? नहि, कोनो मदद नहि। मुखिया तऽ एकटा वृद्धा पेंशन दै के सेहो तक नहि केलथि। अहाँके नहि भेटैया वृद्धा पेंशन? हमरा मुखिया राशन नहि कार्ड केलथि। सेहो तहन नहि कते छै। कोशिशसँ हमरा आब बरख दिनसँ भेटऽ लागल हँ, नहि तऽ हमरा वृद्धो पेंशन नहि भेटै छलए। अच्छा, एखन भेटैया? हँ, एखन भेटैए। अपनेसँ जाकऽ करेलियै ब्लॉक त्लॉक? नहि देलियै सबके तऽ, हँ, ब्लॉकसँ करेलियै तहन भेटैए। तऽ मुखिया जी से कोनो काज मने कोनो काज जाइ नहि। छी अहाँ सब किछु मुखिया जी शिकायत तऽ लऽ कऽ? कहलक, हम नहि बुझै छियै। एगो राशन नहि सुनबे नहि भेटैए, करै से छथिन। राशन ना। कए बेर राशन कार्ड बना नहि बना देलथि मुखिया, राशन नहि भेटैए हमरा। एखनो नहि भेटैया? नहि, नहि, एखनो। फॉर्म तम नहि भरने छियै? फॉर्म भरलियै, नहि एलै। कहै छै सब एलै कि कहै छै अयबे नहि केलै। सबके झंझारपुरसँ भरिके आयल छी। तऽ अहाँके नहि बनल छै नहि। राशन कार्ड? किछु गोटे आओर छथि, हम हुनको सबसँ बात करै छी। अहाँके की नाम छै दाइ? शारदा। वृद्धा पेंशन भेटै छै? भेटै छै। आओर की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 सालमे? किछु नहि, एकटा घर देलनि, अधोखा पड़ल यऽ, पर पैखाना किछु कतहु नहि। तऽ घर वलामे कतेक पाइ भेटल रहै? नहि। 40,000 आ 40,000, तकर बाद नहि। तकर बाद नहि? कते दिन पहिले? इएह तऽ एहि सब महक छी। दूटा किस्त भेटलै? हँ, दुएटा किस्त। तेसर नहि भेटलै एखन नहि। तक? नहि। तऽ ताहिमे घूसो तूस लगलै कि पूरा भेटल रहै? ओ तऽ जे छै से हेबे करै छै, खुशे पर काज करै छै। घूस लगलै। देख सकै छी अपने सब जे लगभग हम बता सकै छी कि लोकके कहऽमे दिक्कत भऽ रहल छनि। ई झाँपि रहल छथिन जे घूस ओ तऽ लगिते छै, मने हँसि कऽ टालि रहल छथिन, लेकिन घूस लगलै से साफ नहि कहि रहल। सबसँ कनि बेसी भए जाइ छै झगड़े धन कि इएह भए जाइ छै। आब जे भेलै से तऽ भइए गेलै, से कहू। हँ, घूस लगलनि हेँ, लेकिन समाज छियै, ताहिमे भऽ सकै छै जे फेर ई सुनलाके बाद कि किनको खराब लगनि, जनप्रतिनिधि किछु कहथि, ताहि डरे या फेर इएह कि झपले रहऽ दियौ, ताहि कारण जे छै लोक नहि बाजऽ चाहै छथि। लेकिन हालाँकि कोनो हालाँकि इएह पंचायत, इएह गाँव नहि, अमूमन हर पंचायतमे हमरा सबके ई सुनऽ लए भेटल हए कि चाहे ओ शौचालय हो या आवास योजना, घूस अहाँके देबैए पड़त आओर ताहिके बादे अहाँके कोनो काज हैत। अहाँके की नाम छै दाइ? नुनू दाइ। अहाँके कोन कोन योजनामे लाभ भेटलै पछिला 5? किछो नहि। कोनो योजना? किछु नहि। हमरा की काज केलथि हँ 5 साल? हँ, बुढ़वा पेंशन भेटै। वृद्धा पेंशन? हँ हँ हँ। आओर मुखिया जी की काज केलथि हँ 5 सालमे? किछु नहि, हमरा किछु नहि। किछु नहि? किछु नहि। अहाँ सबके वार्डमे कोनो काज भेलैया? कहाँ भेलै किछु। रोड तोड बनलैया? आँय? रोड तोड बनलैया? जाउ ने देखबै, बन्हा गाछी सारा ओहिना पड़ल छै, खाइत एतेक हमरा सब खरियान। किछु नहि, मने 5 सालमे किछु नहि। मुखियाके अपने बड़ भूख लागल रहै छै, खाली एखन पर्ची बँटै कालमे 9 टाका दए जाइ छै। एखन आबै छै। देख सकै छियै जे लगभग नहि होइ छै ने दीदी, तऽ कहै छै किछु नहि बजबो ने तऽ सोझे लाठी कपार पर मारबो, चलिते रहबो। से दियौ ने अथी कए कऽ जे सोझे लाठी कपार पर नहि बजरे। घरसँ गामसँ बाहर छी तैयो आ गाम पर छी तैयो सोझे लाठी कपार पर। देख सकै छी अपने सब जे आओर ई खाली इएह पंचायत नहि, इएह गाँवमे नहि, हर जगह जे छै लोक कहिए रहल अछि जे 5 सालके कार्यकाल रहनि या 10 सालके, जखन जीत जाइ छथि ताहिके बाद कोनो जनप्रतिनिधि आबि कऽ ई नहि देखै छथिन जनताके बीचमे आबि कऽ जे की दिक्कत छनि हुनका सबके। अहाँके की नाम छै दाइ? हमर जुलेखा खातून। कोन कोन योजनामे लाभ भेटलै पछिला 5 साल? किछो नहि हमरा भेटल हँ। किछु नहि? घर तर लए पाइ नहि भेटल? किछु नहि। पैखानो सब नहि बनेलै? किछु नहि, पिलसिमो आर नहि भेटैया। पेंशनो नहि भेटैया। मुखिया जी की काज केलथि तहन? मुखिया जी किछु नहि केलक। एकोटा काज नहि? नहि, एकोटा नहि। 5 साल मे एकटा काज नहि गिना सकै छी अहाँ सबके वार्ड? किछु नहि केलक ओ। अहाँके की नाम छै? हमर शान्ति देवी नाम छी। ई नल जल वाला पाइप सब आयल छै कि नहि अहाँ सबके वार्ड में? वाला पाइप टा खाली सोह लए आयल छै। कतेक दिन पहिले लगलै? आ 1 साल भऽ गेलै लगला। आ जाहि दिनमे लगलै ताहि दिनमे 2-4 दिन पानि चलबो केलै, आ तकरा बाद जे ओ दस्तखत करा कऽ जे ओ लेलथि, ओ अपन सीट जे लेलथि, तकर बाद ओ पानिओ चलि गेला। कहियो नहि एलै? कहियो नहि आयल, नहि, कहियो नहि। लेट्रिनके कए बेर फोटो घीच घीच लए गेलै तऽ खेत बेच कऽ घर अथी बनेलहुँ, लेट्रिन बनेलहुँ जे लेट्रिन बनाउ तऽ पाइ देब। आ लेट्रिनके 10 बेर फोटो घीच कऽ लए गेलथि। अपना सबके बिना लेट्रिनोके से पाइ भेट गेलनि, लेकिन जकरा सबक लए गेलथि फोटो घीच कऽ, नहि भेटलै फोटो? नहि भेटल, नहि भेटल। अथी की कहै छथिन? मुखिया जी लग गेल रहियै? नहि, हैया भए रहल छै, हैया भए रहल छै, आ आओर भए गेल, इएह गप भए गेलै, आओर तकर बाद नहि भेलै। भेटलै नहि? नहि भेटलै। किछु कक्का सब सेहो छथि, हम हुनको सबसँ बात करब आओर जनबनि जे मुखिया जी की सब काज पछिला 5 सालमे केलथि हँ। की नाम छै बाबा? परमानंद झा। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा पछिला 5 सालमे? 5 सालमे 6 नम्बर वार्डमे कोनो काजे नहि भेल छै एखन तक। एकोटा काज? कोनो काजे नहि भेल छै, एक टुकड़ी माटियो नहि कतहु खसलै। ई नल जल वाला जे स्थिति छै से के ओ तऽ भेनाइ नहि भेनाइ कोनो फायदा नहि, कोनो फायदे नहि छै ओकरासँ। ओना हालांकि हर पंचायत में इएह स्थिति छै, गोटाक आधे में चलैत हेतै, लेकिन मतलब अहाँ सबके इम्हर वार्ड में एको दिन एको पानि दिन नहि आबै। चलबे नहि केलियै। जहिया से लगलै अहिना नहि छै। नहि, वृद्धा शुरुआतमे पेंशन टेस्ट- भेटै छै अहाँके? वृद्धा पेंशन भेटै छै? वृद्धा पेंशन, हम सरकारी पेंशन लए रहल छियै। एहि दुआरे सरकारी हमरा पेंशन। सरकारके लाभ कोनो नहि चाही। बाल बच्चाके मिलतै, कोनो चीज मिलते नहि छै, राशनो कार्ड ताशनो ककरो नहि। सामूहिक रूपे हो कोनो काज बता सकै छी जे मुखिया जी पछिला 5 साल में एहि वार्ड में केने? एहि नंबरमे, एहि वार्डमे तऽ कहलहुँ एक कोनो काजे नहि भेल छै, कोनो काजे नहि भेल छै। अहाँके की नाम छै? देवचंद्र झा। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा? मैडम, कोनो काज एहन नहि भेलै हँ, नहि। मनरेगा द्वारा योजना में कोनो काज एतऽ भेल हो? नहि, किछु नहि। एकोटा नहि? नहि नहि। मतलब 5 साल में मनरेगा द्वारा कोनो काज नहि भेलै या सामूहिक रूपे अहाँ सबके इम्हर रोडो तोड किछु नहि बनल है टोल में या कतौ? आ लाइटके भी बहुत प्रॉब्लम छै, अंधेरा रहै छै रातिमे, अहाँ रोडके भी देख सकै छियै एखन। पोल सब पर लाइट सब नहि लागल? लाइट नहि देने छै, बस एकटा ई एतऽ जरै छै आ एकटा ओहि कोन पर बजरंगबली जे आयल हेबै, गामके एंट्री लेने हेबै तऽ ओतऽ एकटा मन्दिर छै, ओतहि टा जरै छै। तऽ अहाँ सब जाइ छियनि कोनो दिक्कत कहऽ लए या शिकायत लऽ कऽ मुखिया जी लग? ओ जाहि दिनसँ जीतलखिन हँ तऽ हमरा नहि लागैए कि की गाममे एको बार अपने एलखिन हँ। नहि, हस्बैंड घुमलासँ नहि ने हेतै, वाइफके ने घुमलासँ हेतै जे जीतलखिन हँ प्रत्याशी। तऽ एखन आबै छथिन कि नहि वोट काल? मतलब एखन हँ, वोट के एखन आबि पर रहल छथिन, एखन आबि रहल छथिन, एखन आबै छथिन। अहाँके की नाम छै बाबा? बाबू साहेब झा। अहाँके भेटलै हँ कोनो योजना मे लाभ पछिला नहि, 5 हमरा साल मे? एकटा पैखाना बनल आ से पाइ नहि भेटल, 2000 टाका जे नहि देलियै घूस, ताहि दुआरे नहि भेटल। सब दिन कहलक जे आउ, अहाँके आबि गेल बाबा बैंकमे, आ घुरि घुरि जाकऽ बैसि गेलहुँ 3 बरस। किनका घूस देबाक छलै 2000? ई 2000 टाका मुखिया लै छथिन कि वार्ड सदस्य लै छथिन से तऽ नहि कहब। अहाँके के कहै छलै जे घूस लगतै तहने भेटलै? ओ वार्ड सदस्यके काज छियनि। हँ। लेकिन अहाँके पाइ नहि भेटलै नहि पैखाना भेटल, वाला? नहि भेटल। आ पानियोके समस्या छै मैडम। पानियोके छै। तऽ बिना घूस के कोनो काज नहि हेतै? हँ, नहि। अथियो लिअ, ई जे घरवला भेटत तऽ 20,000 30,000 40,000, जकरा जतऽ मोन जेना भेलै से लेलक। घूस देलाके बादे हेतै काज? ताहिसँ पहिने नहि। तऽ पछिला 5 सालमे मुखिया जी आओर द्वारा कोनो- भेलैए जे जिनका ओ 600 वाला जे पैखाना भेटल रहै ताहिपर 12,000 टाकाके बदला 10,000 ओकरा भेटलै आ 2000 जेबीमे गेलै, ओ पास भेल। आ जकरो बनलै तकरोसँ 2000 लेलकै। सबठाम मने बिना घूस के कोनो काज नहि भेलै? 2000 रुपया ओहो नहि भेल। सबमे 2000 टाका? जी, शौचालयमे भी। तऽ ई मने घूस वाला प्रचलन किया? लोक सरकार द्वारा तऽ नहि कहल गेल छै जे घूस दियौ तखन हेतै? नहि, सरकार तऽ नहि कहै छथिन, ओ तऽ दै छथिन जे गरीब जनता जीतै, मगर एतऽ जे डकैत छै ओ ने लूटै छै। या लए कऽ यदि हम बी डी ओ साहब लग जेबै, आ जाइए कल आइएगा, आ जाइए परसू आइएगा, भए गेल। दौड़ैत रहू। दौड़ैत रहू। 3 साल भए गेल, हमर ज्येष्ठ बगलेमे पैखाना बनल यऽ। आब फेर कहलियै एहि बीचमे तऽ कहियै डी पी ए नहि हुआ। तऽ मतलब मुखिया जी के कुल मिला कऽ कोनो काज नहि 5 साल में अहाँ सब बता जी सकै नहि छी? इम्हर कोनो काज नहि, मट्टी तट्टी किछु नहि भेलै, किछु नहि। ई गली छै, 10 घर ओम्हर छथिन, से माटि तक नहि पड़लै। आ रोड कतऽ जाकऽ कहल गेल छलै ने मुखिया के? आबि कऽ गेलैए, ई दऽ कऽ जाइए अबैए। ओ प्रतिनिधि जे छथिन मुखियाके, मुखिया तऽ आयल छलथि हँ 5 बरस पर परसू, जे हमरा सबके मट्टी दिअ मट्टी। ओहि बेर कफन पर जीतलथि, एहि बेर मट्टी पर। अच्छा, ई वोट के अथी। अहाँके की नाम छै? मोहम्मद सुभान। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा 5 साल? मुखिया के तऽ चिन्हबो नहि करै छियै, जहिया से जीत के गेलै हन तहिया से अयबो नहि केलै हन, न वार्ड नंबर एलै न मुखिया एलै। मतलब पछिला 5 साल में एको बेर नहि देखलियै ने अपन पंचायत में या अपन वार्ड में? या इलेक्शन एलै हन तऽ परसू घुमे आयल छलै, फेर वोट मांगलकै, फेर गेलै, फेर दोबारा नहि एलै। गरीबके के देखनहार छै? तहन केना बुझथिन ओ सब जे जनता में की दिक्कत छै या अहाँ सबके की जरूरत छै, जहन एबे नहि मैडम, एक बेर झगड़ा केलियै राशन कार्ड के लिए, 8 परिवार छियै हम, 2 आदमीके मिलैत रहै, झगड़ा केलियै 5 साल राशन नहि देलकै। राशन नहि भेटलै? राशन नहि मिललै। फेर एक बेर लड़ाइ केलियै तऽ आब की बार नाम जुड़ि के एलै फेर 3 साल के बाद। एखन भेटै हँ, छै? एखन ई पहिला बेर मिलल हन। ई इलेक्शन से पहिले 10 दिन 7 गोरे के नाम आयल हन, 11 के नाम नहि आयल हन। ओ आओर कोनो योजनामे लाभ आओर घर कोनो तर कोनो पैसे नहि दैया कोइ, कुछो नहि। मोहल्लामे पाइपो लगेलक हन तऽ सब मोहल्लामे टंकियो लागि गेल छै, हमरा आरके सीधे पाइप खोलि कऽ खद्दा खुनि कऽ छोड़ि देने छै। वार्ड नंबर सब नल सब नहि लागल, कुछो नहि लागल छै। चलियौ अहाँ देखा दै छी 7 नंबर वार्डमे ओनाहिये खद्दा छै। जिंदगी भरि पानिमे हेल कऽ गेलहुँ हन, हेल कऽ एलहुँ हन। आइ तक मुखियो नहि झाँकि गेलै हन कि एकटा रक माटियो दै छियै। अहाँ सब जाइ छियै ने कहऽ लेल? हमरा आरके तऽ कतऽ नहि गेलहुँ हन, मुखिया अहिठिना गेलहुँ, हर जगह गेलहुँ, लेकिन सगरेसँ थाकि जाइ छी। गरीब आदमी कमायब कि हम वएहमे दौड़ैत रहब? के देत हमरा आरके, के देखना? बात सही कहलथि है। देखियौ जे कते दिन लोक कोनो काज लए दौड़ैत रहतै, अपन काज करथिन या बेर बेर मुखिया या फेर कोनो आओर जनप्रतिनिधि लग दौड़ैत दौड़ैत अपन दिन बेकार करथिन। औरो काज छनि। साइन करलकै तऽ 30-30 टा रुपैआ लेलकै हन मुखिया। कथीके पाइ साइन करबक? अरे कोनो काम होइ छै, कोनो कागज पर साइन करबे करल कि कोनो आदमी कहलक कि फलनासँ साइन कराओ, आ साइन करबे गेलहुँ तऽ 30 टा रुपैआ लेलक। साइन करैके 30 टा रुपैआ लेलक। आब बताउ कि की करल जेतै? गरीब आदमी कहाँसँ की जेतै बताउ, अहीं सब देखियौ। देख सकै छी अपने सब जे एकटा साइन करऽ लए जे हुनका आधिकारिक रूपे करबाक चाहियनि तहियो लए 30 टका चाही। तऽ ई कतेक मतलब जनप्रतिनिधि सब कोन तरहे काज कऽ रहल छथि से तऽ अहाँ सबके सामने। आओर अमूमन हर पंचायतसँ इएह सब शिकायत छै। अहाँके की नाम? अमित कुमार झा। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा? अपने सब युवा छियै तऽ कोन तरहक काज देख रहल छियै जे पछिला 5 सालमे कतेक विकास भेलै? कोनो नहि विकास तिकास भेलै। अगर मानि लिअ एगो रोडो बनबै लए गेल छलै, माटि की गिरेतै, ओ साइडसँ माटि काटि कऽ जेनाकि बगलवला जे छै किनारा, एहू साइडसँ खदहा खुनि देलकै, एहू साइडसँ खुनि कऽ बीचमे बना देलकै। ओ मतलब कोनो ओहो मनरेगाके तहत ई कोरोनामे जे भेल छलै, जाहिमे गवर्नमेन्टके आदेश आयल छलै जे मतलब अहाँ किछु करियौ, वर्क करियौ, यानि कि जे भी बेरोजगार भऽ गेलै ओकरा सबके दियौ, ओहिके तहत भेल छलै। ओ मतलब कनिए ओ बजरङ्गबली ओतऽ जे छै ओ वला केलकै, मतलब ओहो खद्धा दुनू साइडसँ खुनि देलकै, बस भऽ गेलै। आओर बादमे की? मनरेगा वला मे कतेक दिन के मजदूरी भेटलै एतुका लोक के, किनको भी जिनका? ओकर हमरा ओते ओ नहि जानकारी यऽ, कियाकि ओ खुनि देलकै आ बादमे कि ओहिना छोड़ि देलकै, ओ काज नहि भेलै, बाहरसँ किछु नहि कयल गेलै। ओ मतलब खद्धा खुनि कऽ एहू साइडसँ खुनि देलकै आ बजट ओ जे बनेने हेता ओ तऽ बाद की बात छै, लेकिन ओ एना कए कऽ बस छोड़ि देलखिन। कुल मिला कऽ 5 साल मे की काज, मने किछु काज नहि अहाँ सब बता सकै? नहि, किछु नहि। की कहै छलियै दाइ अहाँ? हम कहलहुँ हमरा आरके किछु कहीं नहि पिलसिम दैया, नहि इन्दिरा आवास देलक, नहि किछु कहीं किछो नहि। एतेक पानिमे हमसब हेल कऽ जाइ छी अबै छी। काज किछो नहि भेलै? किछु नहि, कोनो काज नहि। की नाम छै बाबा अहाँके? हमर नाम छी लालू झा। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा पछिला 5 साल? किछु नहि हैया, देखियौ ने हमरा सबके रास्ता अपनेसँ हैया ई बच्चा चन्दा कए कऽ तहन माटि देलियै गाड़ी पर एहिठामसँ उठा कऽ, तखन कहुना कऽ चलै छी। मुखिया जी द्वारा कोनो किछु मदद? नहि। 4 दिन हेल कऽ गेलहुँ, हेल कऽ बरसे वर्षामे छत्ता लऽ लए कहल है हुनका जे हुनका अथी लए जे एकटा घरके हमरा दिअ बन्दोबस्त। हाँ हो जाएगा। भेलै कोनो? किछु नहि। देख सकै छी अपने सब, लगभग सब गोटे से बात केबे केलहुँ। अहाँके की नाम छै काका? पवन कुमार झा। की सब काज भेलै पछिला 5 सालमे मुखिया जी द्वारा? 5 सालमे हमरा याददाश्तके मुताबिक कोनो काज हम तऽ देखलियै नहि, बशर्ते मुखिया जी जे छलथि हमर ओ सभक भौजी, हुनकर सब भौजी छलनि हँ, नव पुरान बेटी बहिन सब हुनकर भौजी, एतबी तक सीमितो छलथि। आगू कार्य ओ किछु आगू बढ़लथि नहि करैके लेल। एकटा छोट मोट हमरा सब सरकारके लाभ अबै छल 6000 रुपैआ, ओहि वास्ते आइ 2 सालसँ। हाँ, ई बाढ़िवला बाढ़ि ओहिमे हमसभ समेट गेलहुँ मैसाम, जहन कि मैसाम पंचायत छियै। ओ अपना अपना घर आस पड़ोस वितरण सुनबामे आयल जे अहाँ केलथि। सबके वार्ड में कुल मिला कऽ कोनो काज? कोनो काज नहि भेल जी। अहाँके की नाम? नवकान्त झा। की किछु काज बता सकै छी, पछिला 5 साल मे कोनो किछु काज नहि भेल? हमसब किछु नहि भऽ सकल, हमरा सबके किछु किछु नहि भऽ सकल। नल जल वाला कतौ पाइप छै सामने मे लागल? पाइप तऽ दुनिया भरिके लागल छै सगरे, हमरा सबके किछु नहि भऽ सकल। कोनो काज मनरेगा द्वारा कोनो योजना मे? कोनो कोनो नहि, कोनो नहि, कोनो नहि। किछु नहि, किछु नहि, हमरा सबके किछु नहि भेल। देख सकै छी अपने सब, लगभग हर पंचायत और हर गांव हमसब घुमि रहल छी। और चाहे ओ मुख्यमंत्री के सात निश्चय योजना में से एकटा योजना होइन जे हर घर नल का जल पहुँचेनाइ होइ, या प्रधानमंत्री आवास योजना में घर बनेनाइ होइ, तकर की स्थिति छै, जमीनी की हकीकत छै, से अहाँ सब तक हमसब लगभग हर गाँव और हर पंचायतसँ कोशिश कऽ रहल छी पहुँचाबऽके जे कएटा घर बनलैए योजनाके तहत या कएटा शौचालय लोक तक पहुँचलनि हेँ, या फिर ई सब सिर्फ कागजेटा पर ई योजना सब चलि रहल अइ। जमीनी जे हकीकत छै से अहाँ सबके सोझा अइ। सहयोगीके कहबनि कि कनि कैमरा पैन कऽ कऽ ई गली सेहो देखा देता जे जे एतुका लोकसब जे कहि रहल छथि जे बाढ़िक समयोमे जे छै से पानिमे हेल कऽ मुखिया जीके जाकऽ ई सब कहलथि हेँ, कहलखिन हेँ जे बना दै लए, ताहिके बावजूद जे छै से गली एखन तक नहि बनलैए। आओर जाहि तरहक छै, बहुत रास योजना छै मनरेगाके, मनरेगामे काज करायल जा सकै छै, मनरेगाके तहत एहि तरहक बहुत काज भऽ सकै छै जाहिसँ अहाँके पञ्चायतके जे लोक सबके जे दिक्कत छै तकर निवारण अहाँ कऽ सकै छियै। लेकिन जनप्रतिनिधि बनिकऽ अहाँ कतेक काज कऽ रहल छी आओर जमीनी की हकीकत छै से लऽ कऽ बेर बेर हमसब हर गाँव हर पञ्चायतसँ अहाँ सबके सोझा आबि रहल छी। तऽ बनल रहू हमरा सब सङ्ग। चलै छी फेर कोनो नव पञ्चायत नव जनता सङ्ग अहाँ सबके सोझा आबि। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, मधेपुर, मधुबनी।